गुरु शंकराचार्य निश्चलानंद जी कि हमरा सबके मध्य प्रदेश या दोसर स्टेटके लोक कहथिन हमर अइ जे हमर सबके पूर्वके धरोहरके एहिना नाम भेटल अइ तहिना पुनः नहि हुए, ताहि लेल हमसब तमाम जनताके आभारी छियनि, आग्रह छनि। आ हिन्दू धर्म उत्थानके लेल एकटा हिन्दू महासभाके आयोजन करऽके। जगतगुरु शंकराचार्यके आगमन छनि, अहाँ मिथिलाके लेल एकरा कोन रूपे लऽ रहल छियै? देखियौ, हमर सभक नित्यानंद जी, डॉक्टर अमरनाथ बाबू, कृपा जी किछु शब्द बजला, ओहिसँ अलग हम किछु कहऽ चाहब। आदिगुरु शंकराचार्य सरस्वती जी जे एहिठाम अबै छथि, ई हमर सभक भाग्य आओर सौभाग्य अइ जे एहि माटिके ओ छथि। तैँ नहि तऽ हमरा सबके एहिके लेल नहि कोनो मेहनत करऽ पड़ल हँ, नहि आयोजन करऽ पड़ल हँ। हमसब भाग्यशाली छी जे हमरे माटिपर हुनकर जन्म भेल छनि। तैँ हमरा सबके बहुत नमहर चुनौती अइ जे एहि बातके हमसब विस्तार करी, प्रचार करी आओर एहि समाजके हमसब जे छै से एहि बातके बुझा पबियै। नहि तऽ काल्हि एहन नहि हुए जे हमरा कालिदास जकाँ, कालिदास जी जकाँ, विद्यापति जकाँ या मण्डन अयाची मिश्र जकाँ जे बाहरके लोक, दोसर स्टेटके लोक ई मानत जे हमर अइ। हमरा सबके फेर काल्हि इहो हाथसँ नहि छूटय जे हमर सबके आदि गुरु शंकराचार्य निश्चलानंद जी कि हमरा सबके मध्य प्रदेश या दोसर स्टेटके लोक कहथिन हमर अइ जे हमर सबके पूर्वके धरोहरके एहिना नाम भेटल अइ तहिना पुनः नहि हुए, ताहि लेल हमसब तमाम जनताके आभारी छियनि, आग्रह छनि, विनती छनि, निवेदन छनि जे एहि चीजके हमसब अपना हाथसँ नहि जाय दी। इएह कहि हम अपना वाणीके विराम दै छी। आओर एगो सवाल अछि जे मिथिलाके एते बड़का उपलब्धि कि एहि धरतीके जगतगुरु शंकराचार्य छथिन, पुरीके शंकराचार्य छथिन, लेकिन अखनो बहुत लोकके ई जानकारी नहि छनि जे निश्चलानंद जी एहि मिथिलाके माटि पानिके छथिन। एहि विषय पर की कहऽ चाहबै? ई एहि तरह किया होइ छै मिथिलाके साथ? एहिमे हमरा सबके ई कहऽमे हर्ज नहि, संकोच नहि छी। हमसब माँ जगत जननीके स्थानपर बैसल हमरा सबके संवादहीनताके कारणे एहिमे हमसब सब गोटा खुशीके जहिना प्रारूपके प्रसादी बँटै छी, तहिना अहूके प्रसादी बँटक चाही जे हमर सबके अपार हर्ष चीज अइ जकरा हमसब बाँटी। अपने जे पुछलहुँ हेँ जे ई हमरा सबके केना होइए, तऽ एहिठामसँ जहन हमसब निकलै छी, कार्यक्रमके बैठकमे निकलब ई कार्यक्रमके बाद, तऽ हम 5 आदमीके कहबै, हमर ओ भैयारी 10 आदमीके कहथिन, ओ 10 आदमीके कहथिन, फेर ओ सब 10 आदमीके कहथिन। एहि स्वरूपके बनबऽ पड़तै। ताहि लेल हमसब आग्रह विनती करियनि सकल समाजसँ जे हमसब ई बातके चर्चा करी अपना परिवारमे, अपना समाजमे, घर घर, अपना प्रखंडमे, अपना जिलामे। अगर ई चर्चा करैत रहबै तऽ प्रायः ई दिन देखबाक हमरा सबके अवसर नहि भेटत। हमसब आब जे छै से नवजागृत भऽ कऽ मिथिलाके लेल जे छै से काज करी, मिथिलाञ्चलके लेल काज करी, मिथिलाञ्चल विकासके लेल काज करी। ई हमर सभक निवेदन अइ। एहिमे सब गोटाके लागऽ पड़तै, एहिमे सब गोटा सहभागी बनऽ पड़तै। जगतगुरु शंकराचार्यके मिथिला आगमन पर नया पीढ़ीके लेल जे छै ओ कोन तरहसँ अहाँ देख रहल छियै? देखू, आइके जगत भारत, भारतके बदलैत व्यवस्था, भारतके उठैत विश्वके रूपमे, विश्वगुरु बनऽके रूपमे जे ई व्यवस्था छै, ओ सारा नींव अतै नौजवान पर। हमरा देशके नौजवानके निश्चित रूपसँ जागक चाहिए। हमसब एहि रूपमे देखऽ चाहबनि हुनका जे आइ अगर ओ धरोहरके रूपमे पकड़ि लै छथि तऽ हमर सभक जे पूर्वके सिस्टम हमर सबके एखन काज कऽ रहल अइ आ ई नौजवान ओहिमे लागि जाइ छथि तऽ दिन दुना राति दोगुना आध्यात्मिक रूपसँ, सांस्कृतिक रूपसँ आओर हमर ई देशके विश्व पर, विश्वके पटल पर ई काज करत। ई हमर व्यक्तिगत मानब अइ जे सारा निर्भर करैए हमरा सबके आबऽवला नौजवान पीढ़ीपर। हमसब एखन तक जे भी किछु केलहुँ, हमर सभक समाज जे भी किछु केला, ओहिमे बहुत सारा चीजके समस्या छल हेतै जे हमसब अनुमान करै छियै, लेकिन आइ हमरा सबके नौजवानके लेल बनल बनायल ई पीढ़ी छै। एकरा बिसरथि नहि, ई आग्रह अइ, विनती अइ नौजवान सबसँ जे एकरा भूलथि नहि, भटकथि नहि। एहि नौजवान सबके खाड़ीके ई आगाँ बढ़ाबक चाही विकासके, एहि सोचके, मिथिलाञ्चलके, तऽ निश्चित रूपसँ हमर सभक मिथिला राज्य सेहो बनि सकैए। आइ नहि काल्हि बनि सकैए, लेकिन बनि जायत हमर सबके नौजवान अगर चाहि लेत तऽ, आओर मिथिलाके भाषा, मिथिलाके संस्कृति हमर सभक उठि सकैए। तैँ हमरा सबके एहि दिशामे लागल। एहि आगमनके महोत्सवके रूपमे केना मनायल जाय आओर एहि विषय पर मिथिलाके लोकके जागृत करऽके लेल जे एहि महोत्सवके रूपमे जगतगुरु शंकराचार्यके आगमनके महोत्सवके रूपमे मनायल जाय, ओहिके लेल की संदेश देबै? देखो, महोत्सवके रूपमे एखन व्यक्तिगत रूपसँ पूछै छी, ओना बैठकमे विस्तारसँ चर्चा भेल। ई महोत्सवके रूपरेखा जे एखन वर्तमान देशके परिस्थिति छै, राज्यके परिस्थिति छै, ताहिमे हमर सभक माननीय शंकराचार्य जी निश्चलानंद सरस्वती जी एहि माटि भूमिके छथि, जे पुनः हम एहिसँ पहिले कहने छलहुँ, ओकरा हम दोहराबऽ नहि चाहब। हुनकर किछु ने किछु संकेत छै जे हमर मिथिलाञ्चल सेहो उठय। ई मण्डन जीके भूमि, विद्यापतिके भूमि, कालिदासके भूमि, राजा सलहेशके भूमि, ईसब भूमि किछु कऽ के गेल जे भूमि परमे अवतरित महामानव हमर सबके जे किछु कऽ के गेल छथि, ताहिमे हमर सभक जे ई महामानव छथि से किछु संकेत देबऽ ई चाहै छथि जे हमहूँ सब उठी, मिथिलाञ्चल सेहो उठै आओर ई हिन्दू राष्ट्रके रूपमे बदला। ई तऽ विस्तृत बात छै। चूँकि शंकराचार्य हमर ओ पुरीके पीठके शंकराचार्य जी छथि आओर हमर सभक भारत विश्वगुरु कहाबै, हिनकर प्रारूप तऽ बहुत विशाल रूपमे छनि, लेकिन हमरा जतेक अनुभूति से हम अपनेके बीच रखलहुँ। ताहिमे हमर सभक सारा सब लोकके हरेक घर घर समाजमे जाके एकरा जागृत कयल जाय तऽ निश्चित रूपसँ एकर प्रतिफल, एकर आशीर्वाद आओर इसके संवाद निश्चित रूपसँ हमरा सबके आबऽवला पीढ़ीके लेल, नौजवानके लेल बढ़िआँके रूपमे हमर सबके प्रदर्शित हैत, इएह आशा आओर उम्मीद है। जय मिथिला, जय मैथिली। श्रीमद जगतगुरु शंकराचार्य के चरण में कोटि कोटि नमन। शंकराचार्य के 8 अप्रैल के उच्चैठ भगवती के प्रांगण में आवाहन छनि, आगमन छनि, जाहिमे अहाँ सबसँ आग्रह अछि लाखों के संख्या में आबि कऽ चल शंकर के दर्शन करू, हुनकर आशीर्वाद प्राप्त करू, अपन कल्याण के भागीदारी बनू। यह हमर अहाँ सबसँ अपील है, आग्रह है जे अहाँ सब एतऽ आउ आ साक्षात शंकर के दर्शन करू। अहाँ अपन परिचय दऽ। हमर नाम कृपानाथ झा अछि। आओर एहिसँ केना जुड़लियै? की एहिसँ हम जुड़लियै, पीठ परिषदके राष्ट्रीय अध्यक्ष हमर प्रेमचंद झा जी एला, कहला शंकराचार्य स्वतः संज्ञान लेलखिन हँ, ओ संकल्प लेलखिन हँ जे हमरा राष्ट्रोत्कर्ष अभियानके तहत उच्चैठ जायके अछि, ओतऽ उच्चैठ माँ भगवतीके दर्शन करऽके आ हिन्दू धर्म उत्थानके लेल एकटा हिन्दू महासभाके आयोजन करऽके, धर्म सभाके आयोजन करऽके। ओहि आयोजनके लेल हमसभ एतऽ उपस्थित छी जे ई आयोजन केना विस्तृत रूपमे हेतै, केना एकर रूपरेखा तैयार हेतै, केना प्रशासनिक रूपसँ हेतै, केना सार्वजनिक रूपसँ हेतै, ओहिके लेल हमसभ एतऽ एलहुँ हँ। नहि, सब अभी हम उच्चैठ भगवती स्थान में हैं और उच्चैठ भगवती स्थान में एक कार्यक्रम का विधिवत घोषणा किया गया है जो आगामी अप्रैल माह में होना है। हम जानते हैं इस कार्यक्रम के जो अध्यक्ष हैं या इनके जो सहयोगी लोग हैं उनसे कि यह कार्यक्रम का क्या महत्व है और क्या कार्यक्रम है इनका। डॉक्टर साहब जरा बताइएगा जो क्या कार्यक्रम है। अगले 8 अप्रैल को हमारे यहाँ उच्चैठ भगवती स्थान में